जय मिथिला। हम गुंजन ठाकुर। अखन हम नवकरीमे छी तऽ मिथिलामे रङ्ग बिरङ्गके चीज अहाँ सबके देखैके भेटत, जे अहाँ सबके देखबै छी किछु नया चीज जे लोक फेक दै छै, टूटल फाटल चीज लोक फेक दै छै, ओहोके मिथिलामे यूज कयल जाइ छै। जे एगो कुर्सी छै बगलमे, ओ कुर्सी टूटि गेल छै, लेकिन नहि ओकरा अहाँके टूटल छै, पैसा नहि छलै, लेकिन अगर जे छै अहाँके तेहन बना देने छै, बुझायत नहि जे कुर्सी टूटि गेल छै। से चलू चलू, देखबै छी कुर्सी। कुर्सी की हालत, ई पूरा टूटि गेल छै, लेकिन एकरो यूज कयल जाइ छै। कहू, केना यूज कयल जाइ छै, सेहो देखा दै छी अहाँ सबके हम। एहि पर मे देखै छियै, ई सब धयल छै। ई धऽ देबै एहि पर मे तऽ बैसल भऽ जेतै। देखियौ, हैया आब देखियौ एहि कुर्सी के, जे जेना बुझा रहल छै जे गद्दा राखल छै, गद्दा राखल छै, गद्दा जे आब कनिके बुझायत नहि हैत जे ई टूटल कुर्सी छै। बुझलियै? तऽ एहन एहन चीज सबके गाम घरमे यूज कयल जाइ छै। जे चीजके लोक फेक देबऽके चाही लोकके, तऽ ओकरा लोक अहाँके गद्दा उद्दा लगाके बुझाइ छै कुर्सी ठीके छै कुर्सी। तऽ एहन एहन चीज सबके यूज कयल जाइ छै मिथिलामे।